अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै। नमस्कार, मिथिला बॉयज में अहाँ सब गोटे के स्वागत करैत छी। हम छी विपुल। तऽ शुरू करै छी प्रमुख समाचार सँ। रघुनी देहट पंचायत के हरिनगर गाम के इनार में खसल एकटा कारी खटखट बच्चा। काफी अथक प्रयासक बाद मच्छरदानी सँ छानि कऽ बाहर निकाललक गामक लोक सब। इनार सँ बाहर निकललाक बाद बच्चा मंगलक दूध भात। आर्थिक मंदी के कारण दूध के जोगाड़ नहि भऽ सकल तऽ वएह इनारक पानि मे चून आ चीनी मिला कऽ भात संगे बच्चा के घोटायल गेल। काली पूजा में गामक गाम करायल जा रहल अछि बलि प्रदानक लेल पंडा सभक भर्ती। नागालैंड से ट्रेनिंग लऽ कऽ आयल दूटा बड़का बड़का टीक वाला पंडा के करायल गेल यऽ कमलेश्वर मंदिर में भर्ती। हरिनगर गाम के महान क्रिकेटर लोचनाक बेटाक छक्का मारय के प्रयास में बॉल घुसल अंपायर के मुंह सँ और निकलल नीचा द क। दुनू टीम लेलक घोषणा, जाबे तक बॉल के सर्फ सँ नहि धोल जायत नहि खेलायब क्रिकेट। मधुबनी गामक सरपंच श्री बच्चा यादव के चुनावक घोषणा के दिन डर से भ गेल धोती में पैखाना आ पैखाना धोबाक क्रम में भ गेल हार्ट अटैक से मौत। लेकिन काउंटिंग खत्म भेलाक बाद पता चलल जे सरपंच साहेब चुनाव हारला नहि बल्कि चुनाव जीत चुकल छलथि। ज्यादा जानकारी के लेल हमरा सने जुड़ि रहल छथि हमर संवाददाता मधुबनी गाम सँ श्री फेकुआ चौधरी। फेकुआ जी, ढेरी लोकक इहो कहबाक छै जे सरपंच साहब के घरवाली के चक्कर महिला न्यूज के संपादक श्री जलील नारायण संगे चले छल, जे बातक भनक के कारण सरपंच जी सिटी लाइन धरि लेला। तऽ जलील नारायण के ई मुद्दा पर की कथन छै? देखियौ, कतेक आदमी के तऽ इहो कहब छै जे महिला न्यूज के संपादक श्री जलील नारायण सँ हिनकर घरवाली के चक्कर चले छलैया, जे बातक भनक हिनका बहुत पहिले लागि चुकल छलै, तहु डरसँ सरपंच साहब के हार्ट अटैक भऽ गेलनि। हाँ, तऽ जलील बाबू अहाँ कहू, एहि बात में कतेक सच्चाई आ कतेक दम छै? देखियौ, हम मिथिला के पहिल आ अंतिम न्यूज संपादक छी। हमरा पर एना अहाँ सब लांछन नहि लगाउ, नहीं तो हम सीधे केस कऽ देब। देखियो, लोग सब अहाँ के बारे में बहुत किछु कहि रहल है, जवाब तऽ अहाँ के देबऽ पड़त। हाँ। देखियो, हम अपन दुलरी बेटी सबके शपथ खा के कहै छी जे सरपंच के घाच पेच में हमर कोनो हाथ नहीं अछि। हमरा सने ई चला जलील नारायण महिला न्यूज संपादक, और हिनकर साफ साफ कहब छनि एतऽ तक कि दुलरी बेटी सबके शपथ तक खा लेला जे हिनकर ओहि मौत में कोनो हाथ नहि छनि। आबू चलू अहाँ सबके लऽ चलै छी चठैल भगवती थान। ओतऽ से हमरा संग जुड़ चुकल छथि हमर संवाददाता रानी झा। आबू जानै छियै पंडा श्री चंठ झा से जे ओतऽ के एहि बेर की सब तैयारी यऽ। हमरा सने जुड़ि चुकल छथि बलि प्रदान स्पेशलिस्ट काली मंदिरसँ श्री चंठ झा। तऽ आउ श्री चंठ झासँ किछु बातचीत करी। आ चंठ बाबू, एकटा बात कहू, आ काली मंदिरमे हर बेर जे छै भारी भीड़ भऽ जाइ छै बलि प्रदानके टाइममे, तऽ एहि बेर बलि प्रदानके लऽ कऽ की केना तैयारी अछि? जतऽ तक बलि प्रदानक तैयारीके सवाल छै तऽ हमरा ओनाहे बलि प्रदानक स्पेशलिस्ट नहि कहल गेल अछि। हमर जतेक बलि प्रदानक पंडा सब छथि सबके हॉर्लिक्स और प्रोटीन पिया पिया कऽ हम जिम ज्वाइन करेने छी, ताकि बलि प्रदानक कालमे किनको सँ त्रुटि नहि होइ, केओ कम नहि पड़थि, आओर अगर कनि कमजोरी महसूसो हेतनि तऽ हुनका सब लेल ग्लूकोजके व्यवस्था सेहो साइडसँ राखल गेल अछि। अच्छा चंठ बाबू, एकटा बात कहू, एहि बेर बलि प्रदान के जिम्मेदारी अहाँ लग अछि पहिल बेर। अहाँ के बाबू श्री मुचंठ झा सेहो इएह मंदिर मे बलि प्रदान करबैत छलाह, लेकिन ओ किछु दिन सँ जेल मे छथि, से किए? जहाँ तक बलि प्रदानक सवाल अइ तऽ बलि प्रदानक क्षेत्रमे हमर पिताजीके अहूँ सबके पता हैत कतेक नाम छै। हमर पिताजीके बलि प्रदानक क्षेत्रमे डेथ मशीन ऑफ छागर एंड खस्सी कहल गेल छै। मुदा पिछला किछु महीनासँ हमर बाबूजी एहि दुआरे जेलमे छथि जे चठैल भगवतीके तऽ बुझले अइ बलिप्रदान दिन कतेक भीड़ रहै छै। वएहमे एकटा कान ठाढ़ खस्सी सनक मुँहवला छोटका बच्चा खस्सीके हुँजमे नहा सुना कऽ घुसि गेल। हमर बाबूजी अपने मोतियाबिन्दके शिकार लम्फ लम्फामे ओकरो उड़ा देलखिन।